देखी ने भाई केहन जगह पर छै गहुमन छै। एक बेर में अहाँ चिन्ह सकै छियै गहुमन छै। देखियौ इएह गहुमन अहाँ सबके देखबै लए बजेने रही। किनको अगर भेटै तऽ मारब नहि, भगा देबै। देखियौ ई महादेव के जे कहै ई खराम जे कहै छै से देखियौ असली खराम। एहिसँ अहाँ बुझबै जे ओरिजिनल ई इंडियन कोबरा छै। देखियौ आर छोले साइज जबरदस्त छै। लीडर छै ग्रुप के। देखियौ ले अब एकरा कनि कारी से उज्जर करे, बहुत कारी भऽ गेलै। पेट्रोल लेने से पहले शून्य देख ले। भऽ गेलै ने। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ अहाँ सबके देखबै छी साँप गहुमन। फोन एलै कहला है आउ चलै छी। हमरा नहि बुझल कोन साँप छै, कहला है लेकिन गहुमन छै। आब ओ चिन्है छथिन कि नहि चिन्है छथिन से नहि पता। हम रेस्क्यू केनाइ मतलब साँपके पकड़नाइ छोड़ि देलियै, लेकिन ओ कहला हम मारि देबै। तऽ हम कहलियै मारियौ नहि, हम भगा देब। चलू भगबैमे हुनकर मदद करै छियनि। देखै छियै कोन साँप छै नहि छै। रहिकासँ फोन एलै, चले गहुमन देखै लए। कि भाय फोन कऽ के बजबैए। चाभी लागल छै? हँ चाभी नहि छै अहाँके? डॉन हमर डॉन चल जल्दी। आब देखै छियै कोन आ नहि धामन के नहि गहुमन कहि देने होय। चिन्है नहि छै ने लोकसभ, ओते लोकसभ आब चिन्है नहि छै, खाली डायलॉग देलक। चलू चलू चल चल ऐसे भाई का जल्दी आओ। देखी ने भाई केहन जगह पर छै गहुमन छै। एक बेर में अहाँ चिन्ह सकै छियै गहुमन छै। हाँ वएह वएह टा उपाय छै। भाई बहुत दिन से हेतै बैसल एहिमे। पुरान गहुमन छै। एहि गहुमन के अहाँ की कहऽ चाहबै मामा भाई? देखियौ तऽ आ हैत एकदम जुआयल। अगर हम सब नहि अबितै मरि गेल रहितै, इनका मारि दैतनि। हम सब एलियै तऽ जान बचल छै। निकालबै तहन देखबै छी केहन छै ई घर। एहि घर में आओर भऽ सकैया एक आधटा कतौ कतौ हेतै राखल। ई देखिए केना छै सुतल ड्राम में। निकल तो बुझा गेलो, नहीं निकल तो वो नहीं निकल तो टीन के अंदर छे भाई। तू डंडा ओ वाला डंडा ले, ओ वाला दो तो रुचो रुचो पर ओ वाला ले, बड़का वाला ले। निकलने का नहीं हो इसे अभी इतना जल्दी नहीं निकल। नहीं ये बाहर अभी नहीं निकलेगा, वो चकरी काट रहा है अंदर बैठ के। हाँ निकाल ना, हाँ चल निकलेगा। ड्राम के पलटा दे सीधे, डंडा से पलटाओ भैया। प्रणव डंडा राख ना तही ना फुकतो। फिर वह केचुआ छोड़ा रहल छै यार, केचुआ छोड़ा रहल छै। हुआ हुआ हाँ ई जो प्रणव ई जो हाँ एकरा कनी देखिए। हाँ ई छै कोबरा हंसी। देखै छी ई जे कनी ओकरा रेस्ट लेबऽ दी भाई, रेस्ट लेबऽ दी। केचुआ आयल छै प्रणव। हाँ केचुआ आयल छै। केचुआ एना रखने रह। केचुआ छै ताहि दुआरे एकरा ताकत नहि छै देहमे। भाई बैस के लंबा छै। ए बोरा में ने थोड़ी दोसर आरो लंबा है रे। नहीं नहीं बुझली भाई के यहाँ रखने रहता है, यहाँ रखने रह। हाँ हाँ भाई ओते टा में मुँह कनि पैघ लाउ ने बौआ। ई बुधियार थोड़े जे अहाँ कहबै आ घुसि जायत। बाप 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 हाँ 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 एक नंबर वीडियो, एक नंबर एक नंबर। देखियौ इएह गहुमन अहाँ सबके देखबै लए बजेने रही। किनको अगर भेटै तऽ मारब नहि, भगा देबै। देखियौ ई महादेव के जे कहै खराम जे कहै छै से देखियौ असली खराम। एहिसँ अहाँ बुझबै जे ओरिजिनल ई इंडियन कोबरा छै, इंडियन स्पेक्टिकल कोबरा। नहीं नहीं, इसका ढक्कन किंग कोबरा नहीं है, किंग कोबरा काफी पैघ होइ छै। इंडियन स्पेक्टिकल कोबरा गेहुमन जकरा कहै छियै से ई। जहाँ बाहर निकलेगा ढक्कन को बंद कर दीजिएगा। हाँ ई अहाँके रेस्क्यू भऽ गेलै। आब बाहरसँ आदमी बजेने रही। आब अहाँके एकरा रिलीज कऽ रहल छियै। देखियौ घरमे पकड़ायल रहै, घरसँ अथी बाहर आनि कऽ। ई जंगलके क्षेत्र, ई साँपे कीड़ाके क्षेत्रे होइ छै। हाँ नहीं नहीं, उम्हर दही ने पानिमे चलि जेतै सरसरा कऽ। बहुत जरूरत छै। आरामसँ निकल दे, आरामसँ निकल दियौ। ऊपर से लेने पड़ना। हाँ हाँ, लऽ रहल छी, आरामसँ निकल दियौ। बस छोड़ि दियौ ने ओकरा, एखन विश्वास नहि भेल। डिब्बा खसा दियै। एक मिनट, एक मिनट। दीपू हाँ। हाँ जाओ भी सारा। चलू, अहाँ कनि परेशान भेल आयब, लेकिन हमसब अहाँके जान बचेलहुँ हेँ। खसा दियौ, खसाउ। जाओ। जा दियौ। अपने के। हाँ, जा दियौ। अरे बाबा, आवाज। जा दियौ, जा दियौ। हाँ, पूरा ओरिजिनल है, रिलीज कऽ दियौ। तुम ओहि साइड से लेने कर। ठीक छै भाई, अहाँ भगाउ ने। जो ना भाई, आप तो चलियो। छोड़ दिया, निकलते आराम से। मेरा भी दे पर। आप नहीं तो हमसे तो बुझ गए। डरा रहल छै, कनिक परेशान भऽ गेल छै। हाँ हाँ, बस छोड़ दी, जा दियौ ने। भाई बेसी हम केचुआ नहीं छोड़ेगो, तोरा टेंशन नहीं ले। डिब्बा फेंक दै छी। हर हर महादेव, जा दे। हाँ, डब्बा फेंक दीजिए, डब्बा। जाओ विसारा महाराज। जाओ जाओ। अपने के चलि चलि जाओ, भऽ गेलै आब। हाथ जोड़ के गोर लागि लै छी। हाँ हाँ, देखियौ होइए, आब हिनका विदा कऽ देलियनि हेँ। हमहूँ सब आब घर जाइ छी। जितना अभियो सब घर जेत, इहो निकलि रहल छथि। नहीं है। पूरा जंगल छै ई। एहि जंगलमे अपन कतहु रहि सकै छथि। बहुत सारा हेतै एहि सबमे, कोनो इहो रहि सकै छथि। हाँ, ले लेना था। उर्वशी महादेव, उर्वशीनाथ रहिका एते इनके पाछूमे, कियाकि इनके वाहन होइ छनि अपना सबके हिन्दू धर्म सनातन धर्ममे गहुमन। आओर एहिमे दू तीन टा छैहो एहिमे पैघ पैघ, तऽ एते छोड़ि देलियै। आब पैर हाथ धोइ आ विदा होइ। उर्वशीनाथ महादेव, देखियौ एतौ अहाँके सर्प जे होइ छै से छै एतऽ। दर्शन अहाँ सबके हम करवा देलहुँ हेँ। देखै छियै बाबाके, देखियौ कैंपसमे घुमि रहल छै। हाँ हाँ, ए कैंपसमे घुमि रहल छथिन। हाँ हाँ, बाहर चलि गेलै। केला है, ले ले, आ हले हले हले। ई असगर वाला छै, साइज देखियौ। हले हले, ले ले। देखियौ आर छोले। ले कैच, ले कैच। साइज जबरदस्त छै। लीडर छै ग्रुप के। देखियौ, ले खा ले, जाओ। बेसी लग में आबे के प्रयास नहीं कर, मारि खा जेबै। देखियौ कते मोट के छै, बॉडी बनेने जबरदस्त, खतरनाके छै ई वाला। पहिले एकरा नहा सुना दिए, तकर बाद आगाके काज हेतै। आब एकरा कनि कारीसँ उज्जर करेबै, बहुत कारी भऽ गेलै। नित्य कंट्रोवर्सी। स्नान ध्यान भऽ गेलनि हिनकर। आब हिनका भूख सेहो लागल है, पेटमे भोजन देबऽ पड़तै। घर के बगल में पेट्रोल पंप होय के फायदा तऽ छैहे। रवि दिन के एते काज करबाक चाही। फ्री बैसल रही तऽ ई सब काज कऽ ली। पेट्रोल लेने से पहले शून्य देख ले। हाँ, शून्य देख ले। दियो ना, दियो ना, हमरा ओते शून्य के आवश्यकता नहीं छै। भऽ गेलै ने? 1135 बस। हाँ, भऽ गेलै।